आइ श्री अमरनाथ मिश्रा जी जे कि मिथिला गृह उद्योग के संस्थापक छथि से हुनकासँ मुलाकात भेल आओर हुनकर जे प्रोडक्ट सब देखलहुँ आओर ओकरा जे हम टेस्ट केलहुँ तऽ एकटा अजीब अनुभूति प्राप्त भेल जे हमर जे दादी आओर हमर जे पूर्वज सब छलहुँ, जहन हमसब छोट बच्चा छलहुँ हँ तऽ मैथिलके जे खान पान होइ छलै हँ ओहि खान पान के जे आइके डेटमे विलुप्त भऽ गेल छै। आइ काल्हि हमर सबके अर्बनाइजेशंसके दौरमे सब फास्ट फूड आओर ई के तरफ दौड़ रहल छी आओर हमर सबके जे मिथिलाके खान पान जे छल हन ओहि खान पानमे अचार ओहिके सङ्गे सङ्गे बहुत सारा जे डिफरेंट समृद्धि छै सब्जीके तकर से ई निर्माणमे लागल छै। तऽ ओहि विलुप्त होइत कलाके, ओहि विलुप्त होइत अथीके लेल ई जे छै से स्टार्ट केलथि ई बनेनाइ, जेकि पहिले कंसारमे चूड़ा भूजल जाइ छलै हँ, ओकर चूड़ाके ई जे छै से एकटा एक एहन फ्लेवर, ई हर हिनकर प्रोडक्टके एहन फ्लेवर छनि जे फ्लेवरके अगर एक बेर आदमी टेस्ट करय मैथिल भऽ के तऽ ओकरा लगै छै जे हम जे छै से अपन हम जे आइसँ जिनका स्मृति हेतनि तऽ बाबा दादी सबके जमानामे जे चीज बनै छलै हन, अदौरी दनौरी, चाहे ओ कुम्हरौरी, चाहे ओ अचार, चाहे ओ खायवला चूड़ा होइ, चाहे ओ डिफरेंट तरहके बिड़िया, एकर सबके जे छै से ई विलुप्त होइत कलाके ओ जागृत करैके प्रयासमे लागल छथि। आओर हम सब मिथिलावासीसँ इएह हम अनुरोध करै छियनि जे ई प्रोडक्टके अपने जे छै से मिथिला गृह उद्योग प्रोडक्टके एक बेर अहाँ सिर्फ टेस्ट कऽ के देखियौ, अहाँके लागत जे बाजारके कोनो टेस्टसँ एकर 100% टेस्ट ऊपर छै। आओर अगर अहाँ देखू तऽ सब जगह अगर रीजनलिज्म पर जाउ तऽ सब जगहके खान पानके ततेक कमर्शियलाइजेशन भऽ गेलै हन जेकि मार्केट पूरा पकड़ि लेलकै हन। जेना अहाँ गुजराती देखू तऽ एकर अहाँके फाफड़ा आओर जलेबी अगर अहाँ दुनियामे अगर कतहु जाउ तऽ एकर फाफड़ा अहाँके जरूरसँ जरूर भेट जायत। अहिना अगर हमरा सबके अगर संगठित तरीकासँ सब मैथिल आओर मिथिलाके लोग अपन जे विलुप्त होइत जे अछि ई सब चीज खान पानके, ओहि खान पानके चीज पर अगर अपने सब बेस करी तऽ आइके डेटमे हम अहाँके कहै छी जे फेर हमरा सबके वएह जागृति जे खान पान मखान जे कहैए ओहिके सङ्गे हमरा सबके वएह सब खान आओर वएह क्वालिटी भेटत जे क्वालिटी आओर जाहि तौर तरीकासँ जे क्वालिटी कंट्रोलसँ जेना ई हाइजीनिक तरीकासँ बनबै छथि, एहिके लेल हम हिनका सहृदय धन्यवाद दै छियनि। आओर हम सब मिथिलावासीके फेरसँ आह्वान करै छी जे अपने सब जरूरसँ जरूर हिनकर प्रोडक्टके एक बेर यूज कऽ के देखियौ। एहिके साथ हम समाप्त करै छी। धन्यवाद।